देखै छी जकरा घर में जवान बेटी रहतै तकर में अंगना घर बहारतै। कहिनो दिमाग छै हमरा बेटी के, कहिया सीखतै की जाने गेलियै। जतै सासुर तऽ हमरा उपराग भेटैत रहतै। गे कहलियौ कि आबै छी कनि। कतऽ से ऑफिस जाइ छै तो? किछु दिन से तोहर चाल हमरा नहीं ठीक लगैया किछु। आगे हम सब ककरो बेटी नहीं रहियै। आँ बियाह से पहिने तेल कूर से मुँह कान पोछी पानि से आ नीक जकाँ घर में रही जेना माय बाप कहे तेना। आ देखै छियै तू लिपस्टिक लगा लै छै, काजर कऽ लै छै, कुमार बेटी के ई बन आ जूता मोजा कपड़ा लत्ता पहिर के तैयार भऽ के कतऽ जाइ छै तू? तऽ करै छी श्रृंगार तऽ तोरा की होइ छौ? आओर तऽ हमर बड़ाइ करै छै ने जे की कहै छै शनिचरी के माय एते मानै छै, एते फैशन दै छै। बड़ाइ करऽ वाला बड़ाइ नहीं करै छै, ऊ तोरा फुलाबैत होतौ ताकि अहू से बढ़िया बढ़िया काज तू करही। आरो मेकअप टेकअप कऽ के दे आ पाछू से हिनाइए बतियाइत होतौ, शिकायते करैत हेतौ तोहर, बुझले? सुन न, छोड़ न। बाप रे, एक भोरे जे निकलै छै साँझ पड़ै छै तऽ ई बौआ बौआ अबै छै। हरदम दोसर के बात लऽ लऽ के तू टेंशन लैत रहै छै। सुन आबै छी कनि झुलनी झुलनी लग से आबै छी भेंट करिके। तऽ जो जल्दी आइहे। हाँ तुरंत चलि। बुढ़िया दादी जकाँ तू अंगने अंगने घूमैत रहै छै। आबै छी मैं। बाप रे, एकर चाल हमरा किछु ठीक नहि लगैया। नहि होइ छै तऽ मनसाके फोन करै छी, एहि सालमे एकर बियाह दान कैये दै छी। कियाकि एक भोर निकलै छै तऽ टोल पड़ोसमे रहितियै तऽ चलि अयतियै कने देरमे। एक भोर निकलै छै आ साँझ पड़ै छै तऽ ई अबै छै। जवान बेटी छै, किछु कहबो करबै तऽ हमरे घाटा छै। कितना आराम तुझे घबराता है। कत्ता रहि गेली छोरी शनिचरी, टाइम दऽ दे है कना, लेट से आबैत रही, बड़ा गुस्सा आबैत रह ओकरा। के है? अच्छा शनिचरी, ई की चश्मा तू लगेने छी? ए आइ काल्हि में कते हीरो बनि गेली हन। अरे तोरे चलते ना आबै छौ लगा के से समझ के। अच्छा केकरा देखेबे? तोरे ना, तू ही तो हमर सब कुछ छी ना, तू हमर जान छी, जिगर छी, दिल के धड़कन छी। अच्छा? सब कुछ तो तू ही हमर चुरेने छी ना। तोहरी बॉडी ना छियो सब कुछ पूरे शरीर पर तोरे हक हो, तोरे अधिकार हो। सही सही में लिख देली हमर नाम। तो सुन और सब का? और सब सब बढ़िया। हाँ हम कहले कि आखिर छुप छुप के अपना सब कब तक भेंट करते रहो? से तऽ ठीके कहै छै। हम तो कहै छै कहीं चल भागि चलै छी, बुझली? भागि जेबही? लेकिन भागि के कतऽ जेबही? कतऽ जेबै, जतऽ होतै ततऽ चलि जेबै। दिल्ली, मुम्बई, गुजरात, कहीं भी, सूरत, कहीं भी चलि जेबै। बस दुनू आदमी प्यार के एकटा घर बनेबै, दुनू आदमी रहबै। ओ सब तऽ बुझलियै, लेकिन जानै छी हमरा डर लागै छौ, हमर माय बाबू अगर जानि जेतै तऽ हमरा मारि देतै। अरे माय बाबू कथी लए जनतै? जब दुनू गोटा भागि जेबै ना, 2-3 साल बाहर रहबै, धिया पुता होतै तऽ उहे तोहर माय होतै, उहे हमर साउस होतै। आ जब ये नाती नतनी होतै तऽ सब तोरे एक्सेप्ट कऽ लेतौ, गाँव समाज सब। देखने छी ओकर भुखनी के बेटी भागि गेलै, देखलियै ओ छोड़ा ओकर नेंगरा के बेटा भागि गेलै, तऽ दुनू बियाह कऽ के एलै आ फेर बच्चा भेलै, तऽ फेर उहे नाती भेलै, उहे नतनी भेलै, उहे दामाद भेलै, उहे बेटा भेलै, सब भेलै। देखली ने? ठीके 2-3 साल के बाद रख लेलकै बेटी के। हाँ, घाव जब तक नया रहे तब तक लोग के दर्द हो जाए, पुराना भऽ जाए तऽ बुझै छी सब कुछ खत्म भऽ जाए। ठीके डिया तू लगेली, तोरा कतऽ से एते दिमाग आबै छौ रे? एक हम छी जे पागल छी। प्यार करै छियै बुझली, प्यार के साथ साथ हिम्मत रखै छियै कि केकरा केना की करे के नहीं करे के, बुझली? ठीक तू कहला, ई छुप छुप के मिलले से अच्छा रहते कि दुनू आदमी साथ में रहबे, की वही ना खुल के प्यार करबे, खुल के एंजॉय करे, कोई नहीं रहते ओहिठना, कोई नहीं देखते अपना आर के, की ना? वही। सुन ना, की कहलियो कि हम तऽ अपना माय बाप के एके गो बेटी छियै ना। एक बेर हम अपना माय के कहि के देखै छियै, अगर राजी भऽ जेतै तऽ ठीके ठीक छै, नहीं तऽ आगाँ सोचबै। अरे कोई बात नहीं, तोहर जेहन इच्छा, तोहर खुशी में हमर खुशी है। अच्छा। तू जेना खुश रहे ला चाहे तेना तू खुश रह, कोई दिक्कत नहीं। अच्छा ओ सब छोड़, जखन जेबै तखन बुझल जेतै, लेकिन अभी जे मिलल छियै ओकर फायदा उठा। अच्छा। तू धरती पे चाहे जहाँ भी रहेगी, तुझे तेरी खुशबू से पहचान लूंगा। अगर बंद हो जाएगी मेरी आंखें, तुझे तेरी धड़कन से पहचान लूंगा। हमको तुमसे प्यार हुआ है, जीना दुश्वार हुआ है। तो कहीं भी रही ना तो तोरा खुशबू से हम पहचान जेबो, पकड़ लेबो, कोनो भी इलाका में तू जेबही त। सच? सही में तो पहचान गेली हमरा। अभी आज सुनलियै तोहर। तू तो कुछ बजबे नहीं करै छी, हम तोहर नहीं पसंद छियौ तो फिर? बहुत पसंद छी, पसंद छी तब तऽ एक बेर तू बोलबै छी हम दौड़ कऽ चलि आबै छी। तो फिर जब सामने में तोरा रसमलाई रहै हो तो खाइत किया नहीं रहै छी? देखी लड़का और लड़की में फर्क तोरा बुझाइ छौ कि नहि? जब लड़का के शादी होइ छै तऽ लड़का एकदम से एते उतावला होइत रहै छै, लड़की उतावला भऽ कऽ भी घूंघट में रहै छै ताकि हमर हस्बैंड जे एथिन घूंघट उठेथिन हमरा प्यार से स्वागत करथिन। अरे जहिया शादी होतो तो सुहाग रात में घूंघट उठेबै, ओहिसे पहिले कते बेर घूंघट उठा देने छी। की सुन ना, हमरा मन नहीं करत रहो तोरा छोड़ के जाए के। पता हर हमेशा तू हमरा सपना में आबैत रहै छी कि तू हमरा बगल में सुतल छी, हमरा पकड़ के पजिया के पांजा में। सुन ना, वो दिन दूर नहीं छै, बहुत नजदीक छै। तोहर हर सपना पूरा हत, हकीकत हत। सच्चे? हाँ सुन, हम घरो जाइ। नहीं हमरा छोड़े के मन नहीं कर, मन करे तू हमरा सामने रह, हम तोरा देखत रही, तू हमरा देखत रह, बस तू हमरा प्यार करत रह, हम तोरा प्यार करत रही। जरूर जरूर, लेकिन तू जा फिर कल भेंट करबी ना? ठीक हो तो अपना मम्मी से पूछ लिए कि अगर राजी बोल, हमरा नहीं लगे कि राजी हो तो एहि दुआरे कि दुनू गोटा एके गाँव के छी ना, तू ही इहे गाँव के छी, हमहूँ इहे गाँव के छी। तोहर मम्मी अगर राजियो भऽ जेतौ तऽ गाँव समाज फेर बाँटि देतौ तोरा मम्मी के। देखै छी गाँव समाज के लोक सब केना करत रहै कि एक गाँव में लड़का लड़की के बियाह नहीं कर देबै, प्यार मोहब्बत नहीं कर देबै। सुन ओ सब छोड़ दू, तैयो हम एक बार अपना माँ से बात कर लेबै। हाँ तू पूछिए की कर, तकर बाद हम तो तोरा लऽ जाय लए तैयार छियौ ना। जब प्यार के लिए तो हम साथ जीवे साथ मरे के कसम भी खेने छियै। ठीक ठीक है, काल्हि खुना भेंट कर की। बाय। लगा दै छियै गेट, कनी जाइ छियै लालीके अङ्गना, ओकरा बेटीके कहबै जे कनी हमरा सामान सठि गेल है, कनी आनि देत दोकानसँ किछु। बाप रे, ई छौरी कतऽ गेलै? मेकअप उकअप कऽ लै छै आ चलि जाइ छै घूमऽ टहलऽ। हम कनिया शनिचरी कतऽ गेल? बैसू ने दीदी। शनिचरी हाँ केकरो टोलमे घूमऽ गेलै, कोनो काज छलै ने की? घूमै लए? हाँ ये हमरा तेल सठि गेल छलै बुझलियै, तऽ कनी दोकान जैतियै कनी हमरा तेल आनि दैतियै। अंगना में नहीं छी दीदी, न तऽ आनि दितियै। और सब तऽ ठीके छै। बेटी के अहाँ केना भेजै छियै दोसर अंगना कि कतऽ गेला नहि गेला से? देखियौ दोसर अंगना भेजै नहि छियै, आ अखन तऽ जनबे करै छथिन दीदी कि धिया पुता जब तक गरतर पर छी तब तक बाप महतारी के अंदर में, आ जहने गरतर पर से उठ के ठाढ़ भेलै तहने ओ अपना मर्जी से चलऽ लगै छै। लेकिन कमान कहै छै जे बाप महतारी के अपना हाथ में रहै छै बाल बच्चा के कसना। हमर बेटी अंगना घर से जे निकलै छै, हमरा बुझाइए एक भोरे निकलै छै साँझ खन अबै छै, घूमऽ फिरऽ में लागि जाइ छै, बुलऽ में लागि जाइ छै। एकटा आदत भऽ गेल छै दीदी, की करबै? जब तक बियाह दान नहि भेल छै तब तक, बियाह दान भऽ जेतै चलि जेतै अपना सास। अरे बेटी ओकरे बुझतै, हमरा हिनका की जेतै? अखने अखन बौआयल रहतै आ ओतऽ जे जीरक में बन्हतै, घर से निकलऽ नहि पड़तै तऽ अपने बुझतै, हमरा हिनकर की बिगाड़तै? अहाँ जे से कहै छियै तऽ बेटी धी छियै, कतौ नीच ऊँच भऽ जायत तऽ काल्हि भने ककरा कपार पर पड़तै? अहीँके कपार पर पड़त ने। घरवाला अहाँके एतऽ रहै नहि यऽ से कहू। देखिए दीदी, एतबो कतेक आदत हो छै टोल पड़ोस में बुलऽ के घूमऽ के, एतबो गलत नहि छै जे हमर बेटी ढीर पेट कऽ के लिअ तऽ किछो से किछो बजै छथिन। आइ हिनका अपना जे सुख पड़लै ने दुख पड़लै ने जे हमरा तेल लाबऽके यऽ, आलू लाबऽके यऽ, चीनी चायपत्ती लाबऽके यऽ, तऽ हमरा बेटी शनिचरीके खोजलखिन हँ कि ना? आँय तऽ अपना सुख लए तऽ कतहु भेज देथिन तऽ ओ बड़ा नीक छै, आ ओ अपना मने टोल पड़ोसमे बुलऽ चलि गेलै तऽ बड़ खराब भऽ गेलै। इएह लोक कहै छै समाज अपने स्वार्थे जियै छै। समाज अपने स्वार्थे नहि जियै छै। अहाँके नीक बात कहै छी, देखै छियै कते छोरा छोरी भागि जाइ छै। तऽ हिनका कहऽ के की मतलब? चलि जाइ छै। नहि हिनका कहऽ के की दीदी मतलब कि हमर बेटी ओहन अब एते निचपन पे उतर जेतै कि कोनो छोरा मनसा के लऽ के भागि जेतै? अरे ककर मन कतऽ जाइ छै से केओ नहि जानै है। अहाँ जे एना बजै छियै, अपना अपना गरज पड़लै नचै चलि एलन ना कि 10 रुपैआ लेके हमरा तेल आनि दितियै अहाँके बेटी रहै तऽ। अखनी बुलऽ टहलऽ चलि गेलै तऽ किदो छौरे मनसा लेके भागि जाइ छै। एहन एहन सरल सरल गप अनकठल वाला नहीं बजियत हमरा लग। अरे सरल गप की कहली, नीक बात कहली, नीक ककरो के कहै छै त खराब लगै छै, बुझलियै ना? आ कोनो चीज निकल जाइ छै बेसी त उमर नीक लगै छै। बेसी इम्हर उमर देखबै दीदी त जात के हिले लगा देबै, चलि जेतै अपना ससुरार, बुझलन? लेकिन हमर बेटी ओहन कर्म करही वाला नहीं छै। केतबो चीज त की टोल पड़ोस में बुला चलि जाइ छै, एगो बेटी होइ छै तंगा लबरी टाइप के अपना घूमै छै बुलै छै, लेकिन एतबो नहीं छै कि कोनो छौड़ा मनसा लेके भागि जेतै। एहन हिरायत हमरा नहीं दिहत। बहुत विश्वास रहै छै अपना बच्चा पर सबके, लेकिन ओ विश्वासघात तेहन बच्चा कऽ दै छै जे आदमी के तखन कोनो रास्ता नहि मिलै छै निकले। एकर मतलब दीदी ई मनबै छथिन जे फनिया के बेटी भागि जेतै ना त हम तसली पर तबला बजाएब। हम किया तसली पर तबला बजाएब? समाज यहाँ के इंतजार में रहै छै जे ककर बेटी भागतै, जे चूतरा पर तबला पीटैत चलब हम। ककर बेटी भागतै? देखै ने भागै है तब ने कहै छी कि एना कहलियै, नीक बात कहै छी त अहाँके खराब हमरा शराफे नहि आबत हमरा बेटी के। से कहू ना, भागि जेतै भागि जेतै, जकर बेटी भागै छै तकर जातु ने ओकरा कहियथिन। हमर जाहि दिन आत ना ढीर पेट करा के ताहि दिन अहाँके बड़ नीक हम कहि दै छियनि फालतू नहि बाजत, अंगना में घुस के ककरो ककरो बारे में नहि बाजत, घुस के करै छी ना। एहन गप हमरा करऽ के बच्चा से होतै काज ना। करेली बड़ नीक, हम अहाँ बच्चा से काज करले ना उल्टे सुझाव दै छी। हम अहाँ के बच्चा से कहियो नहीं दीदी काज करबै नहीं। कहला सब हो जायत। हमर बेटी टहल के बोला कऽ देलकै त बड़ा बढ़िया। करबे नहीं रही तहन नहि कहै छी। नहि जकरे से जकरे लोक कऽ दै है तकरे लग में लोक आबै छै आशा जानि कऽ। बेटी हमर टहल टिकोला कऽ देतै त बड़ नीक छै। अखन अंगना में नीचे केमरो घूमब बुला चलि गेलै त बाप रे बा झीर पेट कऽ के लो। हरदम त घूमते रहैया, कखन अंगना में रहैया से कहू ना। जात ना हम त जेबे कऽ अहाँ अंगना में कथी भात मांगे ले एली हन? हैं अपने गरज एलन, हम जाइ छियै थूको धरल जाइ छियै अंगना। नहि थूको धरल, जखन जायब तखन कहि देब, बुझलियै? हां जा जा, एना नहि छोड़ि देब। हां जा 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 जा, हम त जेबे करब। अहाँ अंगना में की करब से कहू पहिले। के अंगना में हमर बेटी ककरो से झीर फुला के चलि अलैया, बेसी नहीं बाजल त कह दै छियै। चुप रहू ना, बेसी नहीं बाजल। अहाँ देखू ना अपन टटर के अपन जे कुल खानदान भागल है देखू ना अंगना में रहैया ना। अपन बेटी से के चलि आबै छै। नानी गाम गेल छलैया आ छौड़ा लेके भागि गेल आ चलि आयल एक महीना पर। नानी गाम छलैया दीदी, कतऽ गेल छलै ने बुची? नानी गाम गेल छलैया, मौसी गाम गेल छलैया। जा जा हमरा अंगना में से तो ताई देखियो ना जे होत ना तब हमरा कहब। अखन तक गाड़ पर के अंगना से भगबै छियै, ललकार झटकार के भगा ई जनै छथिन जे हमर बेटी भागि जेतै, एकरा हम कहऽ जेबै न कहऽ जेबै। हम किया मनायब? समाजक बेटी बेटी होइ छै, लेकिन अपने जे हम चाह लिया बेटी के त आइ ने काल जरूर देखार हो, बुझलियै? चाल छै त किया एलखिन? तेल आन दे, आलू आन दे, चीनी आन दे। हमरा अंगना कले जाइ छी से कहू ना। नहि जाइ छी कहै छै भले एकरा बाल बच्चा के नहि। हमर माथ दबा गरम है दीदी, चलि जा। माथ गरम या हम त जाय दे छी, जेबे करब, लेकिन काल भरे जे निकलत कहै छै समाजक लोक देखत, बुझलियै? जे होतै गति से हम बिगाड़ देबै। हमरा अंगना में घुस के गति करब हमरा, अहाँ के छोड़ि देब, छोड़ि देब। चलि आना ना बिना बजै अंगना एलियै ना त चलि आयल बजै राजा। जखन बजबै ले जाइ छी तखन केहन मुँह रहैया से पहिले कहू ना। माथे पर चढ़ल जाइ छथि। हिनकर टहल कऽ देलखिन त बड़ा नीक आ चल गेलै बुलऽ त हमर बेटी बड़ खराब। कथी बड़ खराब? अहाँ लोक के बाल बच्चा से करलियै हमरा लग कहै छियै ना, ढाही नहि लड़त। ढाही नहि, अहाँ ढाही लड़ै छी। अंगना मे एलियै हम त बेइज्जती करै छी से कहू ना पहिले। कथी करै छै टोल पड़ोस में जैत हो छी त बेइज्जत करऽ आइल। कथी कथी कोन छोरा मनसा से भेटा जाइ छै त करै है हमरा कहैया कहलैया कहै छै की एली हन टोल की कोना के देखो त तेल आनि दिया त खातिर अहाँ के मेला एक कच्चा तरकारी नौकर छियै भटोला में। तो नहीं बात कोनो एक कच्चा हमरा तरकारी हमरा बेटी के दैया जे लेके सनिचरी खो। अपना घर में नून गुंडा सतुआ खा के हम खिया के पोसै छी। कोनो धोचा धोची 5 गो रुपया मेला देखा ला दैया हमरा बेटी के। चाय हमरा आलू किन के आन दे, चाय पत्ती किन के आन दे। अच्छा जाओ हमरा अंगना से जाओ। भीख मांगे जाइ छै नीरा से। बैठे ला लिया ना। त जाओ ना, कथी ला आबै? भीख मांगे जाइ छै हिनका ओतऽ। भीख मांगे जाइ छी करै हम भीख मांगे ला लिया। हां जात ना जात ना जात ना करै है। लाजो न होय, लाजो न अहाँ के लाज न होय। हम त जाइ छी लेकिन हमरा अंगना नहीं आब सकै। नहीं छूक धारा नहीं जाब, छूक धारा नहीं जाब, छूक धारा नहीं जाब। हम ककरो घर में नहीं जाइ छी, अंगना लगाबा नहीं जाइ छियै। अपन बेटी भागि गेल एक महीना बाद चल अलै छिछिया छिछिया मौसी ओतऽ गेल छलैया, मौसी ओतऽ भागल ना तहन भाई बा कटनी गे ई रहैया रहैया हमरा पर कमान चढ़ेने रहैया धोची। चुप ने कथी ले हल्ला कर बाबा तोरा चलते एते हम सुन लिया। कहै छै कि बेटी के अंगने अंगने बौआ आबै छै ढीर पेट कऽ के लिया तऽ छौड़ा मनसा साथे भागि जाओ तब कहत हमरा फाड़ तले जमीन घिसकै छल। ई मौगी हमरा भोरे भोरे माथा खराब कऽ देलकौ। कतऽ जाइ छै घूमे ओकरा तऽ ई बुझले नहि छै गे गे जहिया हम दोसर के बेटी जका हमर बेटी जहिया हमर बेटी एहन करम पर उतर गेलै तहिया त पपीता के चैला जका दुनू टांग धरबै आ चार से चीर देबै। हम दोसर मातारी नहीं लागी, हम वएह छियै, जन्मले छियै त हम उठाबू जानै छियै। नीक जका घरे में हम खत्म कऽ देबै। हमर बेटी एहन करम कहिए नहीं सकै छै। हमर बेटी जहिया एहन कऽ लेतै त हम 5 रुपया के जहर में त हम स्वाहा कऽ देबै बेटी से बिन बेटी। आ तोरा बेटी जका भाके भाके चलि अबै छै, पौची में मुनि के रखले रहै छै, पौची में मुनि के रखले रहै छै आ सतबत्ती बनै छै। कहियो नहीं हुआ देबौ, कहियो नहीं। धो छी तोरा चलते सुनै छी हम। हाँ टोल पड़ोस में बुलैत देखै छौ। अखन ओकरा गरज छलैया दोकान पठाबऽ के चलू आ टहलती को लाला तऽ खोजल हो बड़ा निमन शनिचरी कता छी कहली घूमऽ गेलैया तऽ पहना लगाबऽ लगलौ। हाँ काल किछु नहीं करबही तैयो एहन एहन औरत 4 गो मिल के तोरा उद्वास कऽ देतौ, कहियो तोरा हाथ नहीं पियर हुआ देतौ, बियाह नहीं तोरा हुआ देतौ। हम की करब कह ना, तू जीवन भर हमरा माथो बैसल लेबे तो। हाँ तू चिंता नहीं कर, चुप नहीं हल्ला कर, तोरा तबियत खराब भऽ जाइ छौ, तू हल्ला नहीं कर। एक घंटा से हमरा लड़ैया सोचिया नहीं काज कर दै छियै ने तही ला ओना आबै छै, ककरो काज नहीं करऽ के छै, चुपचाप घर में रख, कतौ न जो, न जेबही ना ककरो टांग गड़तै तोहर। ठीक छै हम नहीं जेबो कतौ, रगड़ दै छियै जल्दी ला ना। केना धोछिया लड़के चलि गेल बिना मतलब के छै ना, ओकर नुकसान कैले रहियै। गे सुन ना, हां ठंडा तेल तऽ खत्म भऽ गेल होतै, रात रहियै मल ने माथा में। एहन कर ना बाबू के झोरा ले ला आ नहीं होइ छै तऽ चल जा हाट, 50 गो रुपया तखा पर धैल आ लऽ लिहा तरकारी। हमरा जायके मन नहीं होइ छौ, केना दुन मन होइया, केना केना तऽ रात बोखार रहे लागल, केना केना भोरे उठ के सब काज कैलिया से धोछिया आके हमरा केना केना कऽ देलक। सुन झोरा नहीं छौ, जाइ छियौ ओते पनियार में कुछ में लऽ लेबै, पैसा लऽ लेलियौ, हम जाइ छियौ जो। आ टोल पड़ोस में कतौ नहीं कोनो धोछी से टोक चल करिए नहीं करबे। सुन हमरा नहीं मतलब सुन हां, अब तू नहीं ककरो से लड़ाई झगड़ा करिए बुझली ना। जो हां जो सुइत रहिए तब तू दूगो ठंडा तेल ले लिए के बेटी पाई बसतौ ताई फोफी नहीं खाइए तू। अच्छा ठीक छै लऽ के अयबो। ठीक छौ गेलियै हन एकरा बेटी के कहै ले जे कनी तेल आनि दे, तैले हमरा एते गाड़ पढ़लक। कतऽ रहि गेली? कहलियै छल ना कह के जे तू अइहे सवेरे सकाल भेंट करे ला। सुन की भेलो तोर माय राजी भऽ गेलो? हमर तऽ मूड जाइते जाइते सनी गेलो। उ नहीं छोड़ू मोगी दाँत वाली, हाँ मोटकी, उ जाके हमरा माय से एते ने लड़ाई करै छलै, एते ने लड़ाई करै छलै, हमर मायके तऽ ओहिना तवा गरम छलै बुझली। आब हम तऽ बाजो नहीं पैलियै, हमरा बाजे से पहले हमर माय की कहै छलै पता छौ? अगर जाहि दिन हमर बेटी एहन कदम उठा देलकै, जाहि दिन अगर ककरो संगे भागि गेलै, ओहि दिन टांग धऽ कऽ चेला जकाँ चीर देबै, जहर खिया कऽ मारि देबै। सुन ना बोल, तोरा तऽ हम पहले कहै छलियौ कि प्यार करे वाला के गांव समाज घर परिवार कोई एक नहीं होई देतौ बुझली। ऐसे नीक हो कि चल दुनू आदमी भागि चलै छी, ठीक है घुट घुट के जिए से तऽ अच्छा रहतौ ना। सुन ना हमर माय अखन भेजलक हमरा तेल ले, ठंडा तेल ले, कहलकै हाट से सब्जी आर लऽ आबै ले बुझली। 50 गो रुपया छै हमरा जर में, हमर माय देलकै सब्जी ले। सुन ना हमरा पास है ना पैसा, हम बाबू के एटीएम हम लऽ लेब घर से, एटीएम में से पाई हम निकालि लेबै, हमरा ई पिन मान लेब एटीएम के। चल निकल यहाँ से, ठीक छै, ज्यादा समय नहीं लगो, नहीं तो अगर गांव समाज में रही तो प्यार करे वाला के जिए नहीं देतो बुझली। आ तोरा से जुदा हम भऽ नहीं सकै छी, तोरा से अलग रहि नहीं सकै छी, तोरा बिना हम एक पल भी नहीं रहि सकै छी। ठीक छै चल, कोई देखे तो नहीं, चल स्टेशन पर ट्रेन पकड़ ले, ट्रेन पकड़ के चल जाओ। चल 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 जल्दी चल। छोरी कतऽ रहि गेलै से नहीं जान। बाप रे बा कोन दुर्मतिया लागल जेकरा हम पठैली, अपने चलि गेल रहती। कनि माथा की दुखाय लागल, कहलियै कि चलि जो तो हे, साँझ पड़ल जाइ छी अखन तक नहीं अबैया, मन केना दुनू होइया। बाप रे बा कहाँ अबै छै, नहीं होइ छै ने, जाइ छी अंगुरिया से पूछै छियै, ओ मौगी से तऽ पूछूमे डर लगैया, कहीं देखले होतै केम्हरो घूमैत रहलै, ओहो ने काम सब अढ़ा दै छै हमरा। होइए वएह हाट हाट गेलैया, ओ होतै कोनो कोनो चीज अढ़ा देने जे लेने अइहे हमरो ला। जाइ छियै देख जंगल झाड़ सबको कीड़ा के डर है जे और गेट पर। दीदी गोर लगै छियै। कहलियै ने कि गोर तऽ दुश्मनो के दुश्मन लगै छै तऽ कहै छै खुश रहू बुझलियै। केना लेकिन अखन आब केना एली? दिया दिया महीना मुँह छुट्टी होइ छै तऽ की बात ढोने फिरतै आदमी? एहन मुँह ठुठा नहि होइ छै। अहाँके अंगना गेली तऽ हमरा बेइज्जती कऽ के भगा देली ओतऽ से, एकोटा जाति नहि रखली बुझलियै। उ छोड़त ने, कहलियै हमरा शनिचरी के देखलखिन हिनका। हम की अहाँ शनिचरी के देखब? हमरा अपना बाल बच्चा नहीं है ना? ना हमरा हमरा भेल हाट पठेने छलियै तऽ हमरा भेलै कि कोनो सामान लाबै ला कहने होथिन। हम किया हाट पठायब? हम नहि पठेलियन हाट ताट। हम किया नहि गेलहुँ? कतऽ गेल बेटी नहि गेल से एकर तेल लाबै ला कहली ताहि खातिर सब करम कऽ अंगना से भगा देली। एकोटा जाइत नहि हमरा अहाँ रख। दीदी देखलखिन ने केकरो कहत ने? हाँ देखली हन, एगो छोरा साथे जाइ छलै बुझलियै। आ अहाँके तऽ हम जे पहिले जाकऽ कहती तऽ हमरा साथ लड़ऽ लगती, से कहू पहिले। कतऽ जाइ छलै? दरभंगा वाला टेम्पू नहि जाइ छलै ताहिमे बैसल। दरभंगा वाला टेम्पू? हाँ। बाप रे, हम तऽ ओकरा हाट भेजने छलियै सामान ला तऽ दरभंगा वाला टेम्पू में की करऽ गेलियै ओहो छौड़ा संगे? से हम किया नहि गेलहुँ, की करे लए गेलै से कहू। ठीक छै जाउ, हमहूँ जाइ छी ओनहर कोनो काज आरो।